नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखुनका जे खबर है ओ पत्रकार मनीष कश्यप के लऽ कऽ। जेनाकि अपने सब जनैत छियै कि मनीष कश्यप के तमिलनाडु के मदुरई जेल से सोमदिन सप्तक्रांति ट्रेन से बेतिया आनल गेलनि, जाहिठाम दूटा अलग अलग मामला में बेतिया के सिविल कोर्ट में ओहिठाम हुनकर सुनवाई छलनि। सुनवाई पूरा भेला के बाद हुनका 14 दिनक न्यायिक हिरासत में भेज देल गेलनि। हालांकि मंगल दिन पत्रकार मनीष कश्यप के पटना के सिविल कोर्ट में सेहो दूटा मामला में सुनवाई छलनि और सुनवाई के बाद एकटा राहत के खबर मनीष कश्यप के लऽ कऽ ई जे आब हुनका फिलहाल एखन मदुरई जेल या तमिलनाडु नहि जाय पड़तनि। कारण एहि दुआरे जे अपने सब जनैत छियै जे मनीष कश्यप पर पटना, बेतिया और तमिलनाडु में अलग अलग धारा में बहुत रास मुकदमा दर्ज छनि। हालांकि जे हुनकर वकील छथिन शिवनंदन भारती, हुनकर अगर बात करी तो हुनकर कथन छनि जे मनीष कश्यप के जे तमिलनाडु के जे केस सब छनि ताहिमे हुनकर जमानत किछुमे भऽ गेल छनि, जमानत भऽ गेल छनि और एहिठुनका जे केस सब छै, पटना में जे केस चलि रहल छै या बेतिया में जे केस चलि रहल छै ताहिमे एखन जमानत है बाकी छै। हालांकि आइ जज महोदय, माननीय न्यायाधीश महोदय एहि केस के सुनैत जे छै से एक शब्द में ई निर्णय केलनि, ई फैसला सुनेलनि जे जते काल तक मनीष कश्यप के एहिठुनका जे अलग अलग केस सब छनि ताहि केस में अगर बेल नहि भेट जाइत छनि ताधरि जे छै से मनीष कश्यप बिहारे में रहतथि। तऽ एकटा बहुत बड़का खबर जे छै से मनीष कश्यप के लऽ कऽ ई आबि रहल अइ जे पटना के सिविल कोर्ट से जे निर्णय एलै ओहि निर्णय के बाद आब मनीष कश्यप फिलहाल एखन पटना में रहतथि। हालांकि ओ कखनो बेऊर जेल में तऽ कखनो जे छै से बेतिया के जेल में रहि सकै छथि। पहिले कहलहुँ हेँ, जेनाकि जनैत छियै जे अलग अलग जगह पर बहुत रास मामला दर्ज छै। किछु मामला आर्थिक इकाई शाखा से दर्ज केने छै। अभी इनके केस में यही है कि मनीष कश्यप अब बिहार में ही रहेंगे और यदि तमिलनाडु पुलिस को यदि जरूरत होगी तो वीडियो कॉन्फ्रेंसिंग से वो सुनवाई करेंगे। जज साहब का क्लियर कट कहना हुआ, इंस्ट्रक्शन हुआ कि चूंकि वो बिहार के हैं और उस सारे केस में इनको बेल वहां पर मिल चुका है तो तमिलनाडु भेजने का कोई प्रश्न नहीं उठता है। और अभी इनके लिए बहुत राहत भरी खबर थी, चूंकि वो तमिलनाडु में भाषा, खाने पीने का सारा चीज़ वो साउथ कल्चर का होता है, तो इनके लिए समझिए काला पानी की सजा जैसी थी। ऐसे परिस्थिति में माननीय न्यायालय में इनके लिए बहुत बड़ी राहत की खबर ये है कि अब इनको बिहार में ही रखा जाएगा। किछु मामला बेतिया में दर्ज छै तऽ किछु मामला पटना में। तऽ जेना जेना सुनवाई होइत रहतै तेना तेना जे छै से मनीष कश्यप के कखनो बेऊर जेल तऽ फेर कखनो बेतिया जेल में जे छै से हुनका राखल जेतनि। हालांकि एहि बीच में खबर ई आबि रहल छै जे तमिलनाडु से जुड़ल जे कोनो मामला छै अगर ओकर सुनवाई के जरूरत पड़ैत छै तऽ ओहि तमाम मामला पर वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए ओहि पर सुनवाई हेतै। तऽ ई एकटा बड़ पैघ खबर जे छै से मनीष कश्यप के जे समर्थक सब छथि या मनीष कश्यप के लेल सेहो कहि सकैत छी। कारण एहि दुआरे जे दक्षिण भारत के तमिलनाडु के मदुरई जेल में हुनका बहुत रास चीज के दिक्कत भऽ रहल छलनि। जेना हुनकर वकील शिवनंदन भारती के अगर बात करी तऽ हुनकर जे कथन छलनि ओहि कथनानुसार जे ओहिठाम नारियल तेल, जेनाकि जनैत छियै जे दक्षिण भारत में अधिकांश जे व्यंजन होइत छै या लगभग जे व्यंजन बनैत छै ओ नारियल के तेल में बनैत छै या इडली सांभर इत्यादि जे मेन्यू में देल जाइ छै जेल मैनुअल के हिसाबसँ, तऽ ओहि चीजसँ जे छै से कनेक एक रति आब हुनका छुटकारा भेटतनि। और एहिठाम आबि कऽ खास कऽ जखन ओ बिहार के पटना के बेऊर जेल में होथि या फेर बेतिया के कोनो जेल में होथि तऽ हुनका ओहिठुनका जे जेल मैनुअल छै ओहि मैनुअल के हिसाबसँ हुनका भोजन देल जेतनि। तऽ कुल मिला कऽ पत्रकार मनीष कश्यप के लेल एकटा बड़ पैघ ई खबर आबि रहल है, ओहि दिससँ अपडेट आबि रहल है जे 130 दिन के बाद पत्रकार मनीष कश्यप बिहार हुनका लओल गेलनि हैं और एहिठाम जे अलग अलग हुनका पर मामला चलि रहल छनि ओहि अलग अलग मामला पर सुनवाई जे छै से पटना और बेतिया में चलतै। और एहि तमाम मुद्दा पर जखन हुनका जमानत भऽ जेतनि ताहिके बाद जे छै, हालांकि हुनका पर राष्ट्रीय सुरक्षा कानून एनएसए जे छै सेहो लागल छनि, लेकिन एनएसए पर एखन कोनो सुनवाई फिलहाल जे छै से नहि भऽ रहल छै। और हालांकि एनएसए के जे बात करी तऽ ओहिमे 3-3 महीना पर ओकर रिव्यू होइत छै और आदमी के आचरण केहन छै, केस केहन छै, ओकर की संवेदनशीलता केहन छै, तऽ एहि तमाम चीज के देखैत जे छै से कोर्ट एहि पर निर्णय लै छथि। तऽ कुल मिला कऽ एखुनका जे अपडेट छै जे मनीष कश्यप के जे समर्थक सब छथि ओ हुनका सभक लेल एकटा बड़ पैघ खुशखबरी छनि और स्वयं मनीष कश्यप के जे परिवार छथि हुनका सभक लेल सेहो। और मनीष कश्यप सेहो लगातार बहुत दिनसँ एहि चीज के कहैत छलथि हेँ जे सबटा जतेक हुनका पर जतेक अलग अलग जगह पर केस दर्ज छै ओहि तमाम तरहक जे केस छै सबके क्लब कऽ देल जाय, अर्थात सबके जोड़ि देल जाय और जोड़ि कऽ जे छै से ओहि केस के बिहार ट्रांसफर कऽ देल जाय, चूँकि ओ बिहार के रहै वाला छथि। हालांकि बहुत दिन तक एहि पर सुप्रीम कोर्ट कोर्टमे सेहो ई मामला गेलै, सुप्रीम कोर्टमे सेहो कएटा हियरिंग भेलै, लेकिन ओहि सुनवाईसँ सेहो एहिपर किछु नतीजा नहि निकललै। नतीजतन जे छै से फेर पहिले तऽ मदुरई अर्थात तमिलनाडु और एहिके बाद फेर जखन हुनका बेतिया 130 दिन के बाद आनल गेलनि ताहिके बाद एहिठाम सुनवाई भेलै, फेर पटनामे सुनवाई भेलै। तऽ कुल मिलाकऽ हालांकि एखनो जे छै से बहुत रास चीज लॉ एंड ऑर्डर के देखैत भऽ सकैत छै। खास कऽ अगर किछु साल पाछाँ अपने लोकनिके लऽ कऽ चली तऽ अपने सब देखने हेबै जे जखन शहाबुद्दीन के जमानत भेटैत छनि, बिहारमे महागठबंधन के सरकार होइत छै और ओहिके बाद शहाबुद्दीन के जमानत होइ छनि और ओहिके बाद एक के बाद एक जे 55 56 57 या 70 टा गाड़ी के जे काफिला टोल नाका के चिरैत गेलै, ताहिके बाद के जे बयानबाजी भेलै या फेर हुनकर जे बयानबाजी, खास कऽ शहाबुद्दीन के जे बयानबाजी छलनि, ओहि तमाम बयानबाजी के बाद लॉ एंड ऑर्डर के देखैत पुनः हुनका तिहाड़ भेज देल गेलनि। तऽ प्रशासनिक जे अमला छै ओ बहुत रास किछु कऽ सकैए, लेकिन जरूरी छै जे खास कऽ जे हुनकर समर्थक सब छथिन तिनका सबके द्वारा लॉ एंड ऑर्डर के मेंटेन करबाक बहुत आवश्यकता छै और ओ जहन मेंटेन हेतै तकरा बाद जे छै से ई अदालत तय करता जे मनीष कश्यप के की कयल जाय। हालांकि मनीष कश्यप के अगर बेल भऽ जाइत छनि और तमाम मामलामे तमिलनाडु के जे मामला सब छै ताहिमे हुनका बेल भेट गेल छनि, एहन तरहक बात हुनकर वकील शिवनंदन भारती कहि रहल छथिन और एहिठुनका जब मामलामे बेल भऽ जाइत छनि ताहिके बाद कहबे केलहुँ हँ जे 3 महीना के रिव्यू होइ छै, 3 महीना 4 महीना पर रिव्यू होइ छै जे एनएसए जिनका पर राष्ट्रीय सुरक्षा कानून के तहत जिनका पर जे अपराध सिद्ध होइत छनि वा नहि होइत छनि ओहिसँ पूर्व हुनकर की केना स्थिति रहै छनि, की केना आचरण रहै छनि, ओहि चीजके देखैत बहुत रास बात होइत छै। तऽ एखन फिलहाल अपने सब जनैत छियै जे मनीष कश्यप बहुत दिनसँ हुनकर मांग छलनि हेँ। हालांकि काल्हि खनी जखन हुनका बेतिया आनल गेलनि तऽ पूरा रेलवे स्टेशन पर जे हुनकर समर्थक सब छलथि हेँ से लगातार जे छै से फूलके वर्षा करैत मनीष कश्यपके जयघोष केलथि। और एखनो आइयो के अगर बात करी, मंगल दिन का बात करी, तऽ पटना कोर्टसँ निकलैत जे छै से मनीष कश्यपके फूल माला पहिरायल गेलनि। हालांकि ई बीचमे जे छै से बहुत रास पत्रकार, जे स्थानीय पत्रकार सब, यूट्यूबर्स सब छथि से और किछु हुनकर जे समर्थक सब छलखिन हेँ से लगातार ई कहैत सुनैत भेला जे मनीष भैया रोना नहीं है, रोना नहीं है, जखन कि अदालत से निकले के काल में मनीष कश्यप कानि रहल छलाह। तऽ ई तमाम प्रकरण जे छै से नाटकीय घटना के तहत आइ पूरा दिन लगातार काल्हिसँ आइ तक ट्रेंड में चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ बात ई छै जे मनीष कश्यप 130 दिन के बाद आब मदुरई से अर्थात तमिलनाडु के मदुरई जेल से ओ बिहार आबि गेल छथि और अगिला आदेश तक कोर्ट के माननीय न्यायाधीश के जे आदेश छनि से अगिला आदेश तक तते काल तक आब ओ बिहार में रहतै जते काल तक हुनकर तमाम मामला के बेल नहि भेट जाइ छनि। तऽ मनीष कश्यप से जुड़ल जे छै से ई ताजा तरीन अपडेट अइ। मनीष कश्यप से जुड़ल और जे कोनो अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब, लेकिन अपने सबके कहैत चली जे जँ अपने सब मिथिला मिरर के चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ कृपा कऽ एकरा सब्सक्राइब कऽ ली और जँ ई वीडियो अपने सब फेसबुक पर देख रहल छी तऽ एकरा शेयर और फॉलो केनाइ नहि बिसरी, कारण एहि दुआरे जे अहाँ सभक एकटा लाइक, एकटा शेयर और एकटा फॉलो मैथिली मीडिया के मजबूत करतै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।